करिए नहि करिए, हमरा दिमाग नहि काम करैया। ई सबटा सब कुछ भेल छै, एकरा रंग ढंग के कते सुंदर लगतै। घर अंगना में पूरा एहि सबमे माटी दैतियै, सब कुछ करितियै, सब किछु नहि फुराइया हमरा। हम अकेले की की करू हे भगवान। एक साल पर एक बेर महापर्व अबै छै आ तकरो ने कोनो चीज कयल होइया। हे भगवान, ई फूलो एहिठाम भेल। मम्मिया। की? एहि बार जे दिवाली में नयका कपड़ा खरीदब ना? नवका कपड़ा? हाँ, आर फटाका छुछुरिया। हँ गे, सब चीज हमरा की कहै छै? बाल बच्चा तऽ हमर छै, तऽ हमरे ने लोक, तऽ हमरे ने तू कहबे। बही मनसा जे गेल ने, से एकरा कोनो फिकिर छै जे हँ घरमे हम कन्ना कऽ की करब नहि करब? एकटा बे बच्चा अछि आ कोनो फिकिर धनि नहि छै एकरा। आ ओ बच्चा तऽ हमरा ने खोखरै छै, से पहिले कह ने। पप्पा ने कहलको फोन करके कि पैसा मम्मी के दऽ के गेलियै। नहि दऽ कऽ गेलहुँ हन। हमरा की कहै छै बेटी, बुझलिही ने, हमरो शौख अछि जे की कहै छै तोरा हम कपड़ा दियौ, फटक्का आनि कऽ दियौ, मिठाइ आनि कऽ दियौ, सब कुछ करियौ, लेकिन हम की करू, हम मजबूर छी, बुझलिही। काल्हिखिन बाप तोर फोन केने रहौ जे हम आबै छी। अखन तक देखी कोन गाड़ी पकड़ने छै, से तऽ हमरा माथा नहि काम करैया, दिमाग नहि काम करैया जे कोन गाड़ी पकड़। अखन तक कतौ कथा पोता देखै छी। हमरा बुझाइया जे नहि एतौ तोहर बाप। नहि एतै की तऽ कहै दिवाली छै? केना से होतै कह। एहि बार? तू हम सोचै छियै ने, हमर तऽ तू बच्चा छी ने, तोरा हम जान देने छियौ ने, तऽ ओकरा पैघ पाल तऽ हमरा घरे के छै। हम ओहि चीज के सोचै छियै, तोरा हम सब किछु आनि देबौ बेटी, तू चिंता नहि कर। तू अंगना के काम कर, बुझलिही, आ हम कतौ से जोगाड़ करै छी कोनो चीज के। रुक, दिमाग में हम सेट करै छी जे केना कऽ की हेतै नहि हेतै से। देखै छियै दियानी सब लोक सब बेचै छै, हमहूँ बेच लेब तऽ किछु पैसा भऽ जेतै तऽ हमरा घरमे भऽ जायत। ठीक। बौआ के, हम जाइ छियो दिया बेचै लए, बुझलिही, आ तू ई सब कनि सरिया ले सब कुछ। देखै छी कते लोग घर दुआर के चमकेने रहै छै। तऽ दीपावली मे कते सुन्दर तोरो लए हम छुरछुरी आनि देबौ, कपड़ा आनि देबौ, मिठाई आनि देबौ, तोरा लए सब किछु आनि देबौ, बुझलिही ने। दुनू माय बेटी रहब। बाप आब ओहने भऽ गेलौ तऽ की करियै से पहिले कह। हम तऽ तोरा लए छियौ ने। हम जाइ छी बेचै लए, बुझलिही, आ तू सब काम कऽ के राख, कतौ जइहे नहि। हँ, अतै रहिहे, हम जाइ छी बेचै लए। दिया लेब ये, ये चाची, दिया लेब ये, ये दिया लेब ये, यौ बाबा। हँ, केना दै छियै दिया? दिया? हाँ। हे, दिया हमर बहुते सुंदर छै। हाँ। देखियौ ने, एगो दिया हम 10 रुपये दै छियै। नहि, 1 रुपैए भेटै छलैए तऽ हमरा 10टा जे छै से कतेमे भेट जैतै 10 रुपैआमे? एखन 100 रुपैआ लागि जायत। ई 100 रुपैआके कतऽसँ लायब? आ 100 रुपैआके चीज नहि अछि। सुनू ने बाबा। हाँ। तऽ हम 5 रुपैआ मे अहाँके देब, हुंडे हुंडी दऽ दै छी, बुझलियै ने। लेकिन 5 रुपैआ तऽ महग अइ। 1 रुपैआमे 2टा के भेटै छलैए, आब एखन 1 रुपैआमे एकटा जे छै से बेसी से बेसी हेतै। हम नहि लेब, जाउ जाउ, हम नहि लेब। हँ। कतौ ने भी केलै बाबू। चाची, दिया लेबै ये? अहू घरमे पूछै छियै, कोइ ने बजै छै, कोइ ने लै छै दिया। दिया लेबै ये? ये भौजी सब, दिया लेबै ये? हँ चाचा, दिया लेबै? 10 रुपैआ में 5टा हेतै? नहि चाचा, 5 रुपैआ मे एकटा दिया तहन तऽ देबै। देखियौ कते सुन्दर हमर दिया तऽ छै। बड्ड महग बुझाइया हमरा। महग नहि है चाचा। हाँ। बहुते सस्ता नहि, छै। बहुत महग बुझाइया हमरा। चाचा यौ, गरीब दुखिया छियै, बेचबै नहि तऽ कतऽ से खेबै आइ हमहूँ दिन? गरीबे छियै ने, हमहूँ लेबै तऽ हमरो तऽ वएह चाही ने। 1 रुपैए रुपए दिया छै, अहाँ 10 रुपैआ कहै छियै, 5 रुपैआ अरे तऽ- केना लियै? हँ, जाउ जाउ, नहि लेबै। ठीक छै, जाउ। जाइ छियै आब हम। हँ, जाउ। चौराहे पर लगा लेबै। अच्छा। आ ओतै बेच, एहिठिन दोकान लगा लै छी आ ओतै बेच लै छी। चाची से एगो बोरो मांगि लेली भने जे एहिठिन बिछा कऽ हम अपन बेच। कतहु गेली, कोइ नहि हमर दिया लेलक। एतै हम अपन दोकान लगा लै छी बढ़िआँसँ। ए, दिया वाली, हिया दिया के दुकान नहीं लगाओ, चलू हटू, जाओ। भैया। नहीं नहीं, अब तो हम अपन पान बेचब कि आ जाओ ई सब। वाली की काका कहू ना केना दै छियै दियौरी हाँ देखू केहन है बहुते सुंदर हमर दियौरी छै 10 रुपैया एकटा दियौरी हम दै छी 10 रुपया वाला जमाना छै राखू नीचा में छाँटि कऽ लेब देखबै एक तऽ दामे अहाँके तते हाइट रहैया जे दाम काका की हमर हाइट छै कते सुंदर हमर दियौरी छै देखै छियै दाम नहि हाइट छै गरीब दुखिया छियै केना देबै केना देबै बाजू बाजू केना देबै 5 रुपैया में हम देब एकटा बुझलियै ना गरीब दुखिया छियै अहाँ सबके एतेक पैसा आया तऽ एते जे एही में दऽ देबै तऽ की भऽ जेतै से पहिले कहू ना अरे इस दीवारी सबके वैल्यू छै कोई धियो पुतो नहि एकरा अरे यौ काका यौ कैला फोड़ै छियै यौ देखी ने यौ कैला फोड़ै छियै यौ गाममे हाथ ठोकै लए आबै छै देखी देखी यौ यौ हमरा आबै सबके ठोकै लए आबै कैला मारै छियै ये देखी ने केना कऽ हम की करू नहि करू जे हो चललै तकरो उठा उठा कऽ बजारि देलकै रधुआ मचरुआ मरकी बा बुढ़वा ढौरा कहाँ के टटी बा कहाँ के अकरा बाजर खसतै अकरा नीक नहि हेतै एहि लकवा वाला के कुष्ठी फुटतै बजर खसुआ कहाँ के रहतै बजर खसुआ हमरा पेट पर लात मारलकै मरकी वाला अकरो भगवान पेट पर लात मारतै लक्ष्मी के चीज के ई लात से फेंक बच्चा के कपड़ा देबाक यऽ ओकरा लक्ष्मी पूजा में सब सब किछु आनि कऽ दै छै ओहि बच्चा के हमरा सब कुछ करबाक यऽ ओकरा हम जन्म देने छियै कन्ना के की करू नहि करू बाप नहि ओकर एलै हन हे भगवान हमर बच्चा आशा लगेने हैत जे हमर माय कपड़ा लऽ कऽ हैत हमर मम्मी हम केना के की करब हे भगवान आब एहि समाजमे रहि कऽ हम की करब हमरा बच्चाके आगूसँ रोटी छीन लेलक आब हमरा कोनो भाईचारा नहि मिल रहल यऽ एहि दुनियामे एहिसँ बढ़ि कऽ हमरा पेट पर लात मारि देलक आब किछुके भाईचारा नहि अछि एहिसँ भला हमरा मौत अछि एहिसँ नीक हमरा मरनाइ अछि भौजी की की करै छी की करू बौआ हम की करू हमरा ई दुनिया में किछु नहि फुराइया बुझलियै हमरा कोनो भाईचारा नहि बौआ या हम कतऽ जाउ नहि जाउ की करू नहि करू तऽ ताहि लए भरना पबनी लोक जान देतै ओ समाज जे है एहि समाज अथी भऽ गेलै आँय आ सब अगर भऽ जेतै तऽ भोलवा तऽ अखन नहि हियै आँय देबै जे पाइके टेंशन नहि पाइ लए नहि चिन्ता करू जतेक धियापुता दुनू धियापुताके सब सबटा सामान दऽ देबै बौआ की कहू एकटा दियौरी लेलियै पथियामे बुझलियै हाँ। ओ दियौरी लऽ कऽ पूरा समाज हम घूमि लेलियै लेकिन हमरा कतौ नहि ओकर हमर एकटा बिक्री हमर नहि सुनू हमर भेलै। कोनो बात नहि देखते छियै ने अखन सब चाइनीज सामान सब बेचऽ लगलै आ ओ सब बारे है तऽ ताहि लए लोक अथी भऽ जेतै सुनू चुप अहाँ अहाँ पहिले धैर्य धरू बुझलियै दिया के ने दिया हम अहाँके सबटा लऽ लेब आ एहिबेर हम अपना सबटा छत पर जे है दियौरिये बारे चिंता नहि करू ई दियौरी के ने सबटा हम लऽ कहू कतेमे बेचबै सीधा कहू आ ताहि लए लोक अथी 3-4 सए मे बेचबै बौआ हम अहाँके पूरा 500 रुपया दै छी 100 रुपया हमरा तरफ भोलवा तरफसँ धियापुताके मिठाई खाइ लए देखियौ है पंसैया हाँ बौआ छै पंसैया नकली नहीं ओरिजिनल है हाँ, जाओ अहाँ मिठाई खरीद लेब आ कपड़ा खरीद लेब महात्मा गांधी दुनू तरफ हाँ ठीक है जाओ तैला महाराज हमरा बेटीके सब कुछ भऽ जेतै आब तऽ हमरा 500 रुपैआ भऽ गेलै भगवान भोलबो बौआके नीक करे ओकरा जोड़ा बेटा भगवान दे लक्ष्मी अरे मम्मी कतऽ चलि गेलै अभी तक नहि एलै साँझ भऽ गेलै अभी तक नहि एलै कतऽ चलि गेलै से नहि पिंकी छा गे हाय ये पिंकी कथी? ये भरा बेटी ये देखी तोरा ला हम सब कुछ आन लियो गे है देखी हाँ आई में कपड़ा छो बुझली ई तू पीनी है गे हाथ में कथी माटि लगेने छा ले ई पकड़ आई में मिठाई छो बुझली आई में तोहर भटाका सब छो देखै छी छुरछुरी आनि देलियो हन मिरचैया आनि देलियो हन चक्र आनि देलियो हन हैया देखी सब कुछ छो बुझली ले आब तू खुश छी न बेटी गे हैं देखै छी तोरा ले हम कते कथी कऽ कऽ आ तब कहाँ कहाँ से की कऽ व्यवस्था केलहुँ हन बुझली आ तकर बाद ई सब कुछ आनि देलहुँ हन हैं हमर बेटी बहुते खुश छै चल हमर बेटी बड्ड बुधियार या हैं अरे हम ये खाना बना के रखने छी गे हाँ चल हैं चलो दुनू माय बेटी खाएब हाँ हाँ नमस्कार हम मोहन सावरिया बेबी पांडे संग समस्त मिथिलावासी के हार्दिक शुभकामना दऽ रहल छी ई दिवाली और छठि के संगे अहाँ समस्त श्रोता लोकनि के ई कहऽ चाहब जे नया नया वीडियो देखबाक लेल दीपक उजाला एंटरटेनमेंट के बिसरबै नहि। लाइक करबै, सब्सक्राइब करबै आ घंटी के निशान कखनो नहि बिसरबै। तबे नहि नहि बिसरबै कखनो नहि। नमस्कार, जय मिथिला, जय मैथिल।